धोछी आम के दाम बिगड़ आयल छियै तऽ आँय आगे धोछी तऽ तू पैसा सोचै छी देलियो तऽ हमरा एहिसँ की पैसा मतलब? देलियो के मतलब की एकर मतलब की सही से बेचे के तो बेच नहीं तो जोड़ से निकल झोटा पकड़ के खिचाड़ देबो आम के दाम बिगाड़ लेतो आ, झट्ठा पकड़ के नीचे ही। लाई जा जाओ आम लाई जा जा ले जा जा, आम लेबै ये। 80 रुपए किलो हमर आम है लाई जा सत्तर जाओ ले रुपए किलो लिया है ये। आओ आओ लाई जा जाओ आम जल्दी आबो बड़ मिठगर मिठगर हा आम बड़ है। गुदगर हा छिलका पर पातर पातर हा छिलका फेंक आबू, देबै आबू। खाय में बस बड़ मन लगत खाय में जल्दी एक आबू। बेर खेबै बेर बेर घुर के एबै आय आओ आओ, आम लेबै आओ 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 एने आओ ले एने लिअ। आओ एने आओ नहीं केना हो है आम? 120 रुपए किलो 120 रुपए किलो। हाँ हमारा कते आम लेबै 17 रुपए किलो है। आ 17 रुपया किलो 17 मिठगर रुपए आम है। किलो। हाँ ये बड़ मीठा आम है। वाह, नहीं आम खा के कते देखियौ ना। गुलगुला आम लागे है। सुनू ना ये आगे, ओकर आगे, आम आगे। खट्टा है आब तऽ नहीं, ये ओकर मिठगर खट्टा आम है, वाला आओ आम है। जल्दी आओ, ताहि दुआरे जल्दी आओ। सस्ता दऽ रहल यऽ हमरा से लू अगर कहबै तऽ दाम ताम कनि कम नहीं, कऽ ये- कऽ ये- दिअ। आहा, बिल्कुल लाल टकटक दिखे है आम। देखियो तऽ कते हाँ, सुंदर कते आम है। इधर आबू बाप ने यौ, रे। लाल नहि पियर छै नहीं नहीं, हमरा तऽ लाल दिखे है आम। कतऽ देखै यौ, छियै अहाँ? एने आम आबू के ने। आम के हाँ, केना लैके है तऽ लू आम? नहि तऽ जाओ केना है? 120 रुपए किलो मिला जुला 120 के दऽ रुपए देब। किलो? हाँ मिला जुला के दऽ एने देब। आओ ना। पातर पातर छिलका है बड़ मिठगर आम है। अहाँके देखै आम छी? केना यऽ? हमर आम 17 रुपए किलो है। आ, ई धोछी बिगड़ के 17 रुपए किलो? जल्दी आबू आबू। बिगड़ के ये हाँ। उ 70 रुपए दऽ रहल धुरछी यह नहीं आम खेता हमर 60 रुपए यही लिअ ना। ओ 60 रुपए दै छियै? हाँ, बड नीक आम है देखियौ ना। केना करे है धोछिया? देखू धोछिया हाँ, केना है ना करे है? निमन? हाँ कते नीक आम है हमर एने देखू आउ ना यौ। कते लेबै हाँ, कहू हाँ, हाँ, लाल लाल है आम, लाल लाल। कते 50 लेबै रुपए कते किलो आम दै छियै यौ। आ, कते 50 लेबै रुपए किलो आम है। 50 50 रुपए रुपए किलो किलो? हाँ बड़ मिठगर आम है। आ, लै के हाथ लू आ नहीं तो एले से जाओ लाल आम देखबै छै गड़ या लै के मन नहीं एमहर से ओमहर ओमहर से ओमहर ओमहर से ओमहर तऽ करे आम के चक्कर में हमरा गाल लाल कऽ देलको। नहीं लेबै आम। झूठो के लाल हम लाल तऽ लाल आम वाली के देखे ला आयल छलियै। आ धोछबा कहि के त कुत्ता कमीना कहि के आम वाली के देखबै छी तोरा हम आइ के धोछी तोहर भतार देना 50 रुपए आम आगे तोहर साई बेचे हौ यारवा भतरवा बेचे हो 50 रुपए तोहर यरवा भतरवा दे हो त 60 रुपए किलो आम दे छी। बैठा देलियै ओहि लए हम सएह गलती केलियै के छौ सब छिट्टा वाली के भगा देलियै आ तोरा पैसा देलियै हम सएह गलती केलियै जो निकल जो निकल मोटी धोछी कहि के धोछी तोरा तोरा त उठा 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 तोरा हम जो जो ले आम बेचबे बेच आम तू ले आम बेचबे बेचबे आम सब कुछ होतै आम के दाम तू बिगाड़बे आम के दाम बिगाड़बे अब कह की करियो की करियो 50 रुपया आम तोर भतार दे हां भतार दे आम 50 रुपया अब कह ना बेचबे आम बेचबे जो आइला सा धोछिया नहीं त तोरो नहीं छोड़बो तोरा नहीं छोड़बो नहीं छोड़ियो तोरा नहीं छोड़बो कथी करबी तोरा नहीं छोड़बो हैं धोछिया तोरो नहीं छोड़बो अब कह दे चुपचाप चल जाला सा तू चल जा हियां लग से नहीं तो खैर नहीं हो तोरा खैर नहीं हो का चटनी बना देबो तोरा खगुज का चटनी बना देबो हट धोछी हट हट धोछी बेटवा डाही के बेटी साई डाही कहीं के नहीं कन तोरा भाई के खालू के धोछी तोरा भाई के खालू साई के खालू बाप के खालू तोरा साई के भेटा के खइबो। सरुयो सासुर के बात की कहू, सरुयो सासुर के बात की कहू, साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै, साली संगे मस्ती हेतै सरोजनी संगे कुश्ती हेतै, सासू में कातुन आतै रहू, सारुयो सासुर के बात की कहू, सारुयो सासुर के बात की कहू। टेप जा टेप जाओ नीचे नीचे चलो। हाँ। चलू सबेर सकाल पहुँचे के है कन, किया कि सासुर जा रहल छियै, सरोजनी के बच्चा जे भेलै ओकरे छठियार है ना। हाँ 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 कहिए ना कैसे सार दुनू सारू जम का मुर्गा भात का भोज करते है। ए, ए, आ ए। जम का मुर्गा भात का भोज खाए के है बढ़िया लगा बढ़िया जके हम खा लेलियै कि शांति बटी शांति बटी खेलहुँ। हाँ हाँ गुरु महाराज ने तऽ एको बेर कहलहुँ हमरा से अहूँ खा लिअ सारू। ओहू ने रखने छी। रखने छी? हाँ यौ। तऽ चलू ना। चलू ना रास्ते में देखै खा छियै लेब। रास्ता में अगर कल मिल गेलै ओतै दऽ देबै ओकर। ओतै धऽ देबै की? भोज खाय लए जाइ छी तऽ खेबै ढंग से ने। साली साथे बढ़िया से एंजॉय लै के है कन, बुझलहुँ? एंजॉय के खूब लै के छै। आ सरोजनी के तऽ गाल मिस दै के है। हाँ, मिस कॉल जेना होइ छै तना मिस दै। आम ले जा जाओ ये। आम लेबै 120 रुपया किलो। 100 रुपया किलो दै छी आउ। फेर तू दाम बिगाड़बे, फेर दाम बिगाड़बे। हम बिगाड़बे ने दाम। दाम बिगाड़। कहीं के नहीं तन पक धोछी के बेटी। तोरो तोरो न छोड़बो धोतिया। हमरा तोरो न छोड़बो। ईटा लगा कपार फोड़ देबो हम। तोरा ईटा लेके कपार ईटा लगा फोड़ देबो। कपार फोड़ देबो। शांति से बेच, अले बेचे के अगर हो तो तोरा बेचे को तो शांति से बेच। साई के कही का ढल के सर कपा देबो। चल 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 चल, सब आम वाली सब है, चल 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 चल। जय जय बड़ ये नीक यो आम सारी 120 रुपया। ये यो, एक नंबर आम है। ये आम वाली हाँ। कते नीक आम है केना आम है ये? आम 120 रुपए किलो है, बताओ ना कते लेबै? 120 बड़ दाम कहै 120 छी। रुपैया। हाँ। कुछ हे बाजार कम में नहीं 150, बाजार में 150 रुपए किलो है। अहाँ केना दै छियै आम? हम हाँ? हम 100 रुपए किलो दै छियै। 100 रुपए? हाँ। नहीं, आम नहीं या पसंद हमरा। की भेलै यौ? देखो 100 रुपए कह रहा है। 100 रुपए? ये रुक ये जाओ, रुक ओकर आम जाओ। खराब है ये। देखबै ये तब। ओकर आम खराब है। ओ रुकू ना। एगो राज के ओ, बात कहै छी, एगो राज के बात कहै छी। अरे राज के बात पहिले हमरा ओकर पसंद। आम ले के आम निकाल। ये यौ सारू, बड़ सुंदर आम है ये। आम तो बढ़िया है। ये पियर पियर है। 100 रुपए किलो है। 100 रुपए? मच्छी के 100 रुपए किलो तोहर बाप देलू आम से बेसी 100 रुपए किलो आय। के धोस के तोरा केना करी जा। हाँ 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 झगड़ा कर दिया कॉल लू दे दे। अने कि हमर ग्राहक के तो अपने से दिसन लजबी ना आ 100 रुपए किलो आम देबी। अच्छा रुक, झगड़ा अच्छा, नहि करू, ये, झगड़ा नहि करू, सुनू, अहाँ सुनू, अपना मे। सुनू ना, दऽ हमर दियौ, बात दऽ दू पहिले। किलो दऽ दियौ। ओ दे 100 रुपए तऽ हम देब 80 रुपए। आ, 80 रुपए? हाँ, ओते नहि लै ओ छी। महाराज 80 रुपैआ। ने भेड़े आउ ना। हाँ भाई, जतऽ 10 रुपया कम रहतै, 20 रुपया कम रहतै ओतऽ। 80 रुपए कहू कते लेबै, कते लेबै आम? देखियौ बड़ नीक नाम अरे है। 2 किलो हमरा दऽ दियौ। हमर ग्राहक के बोला। अहाँ 2 किलो लेबै? हाँ, 2 किलो तोरा हम लेबै। ग्राहक के बोला लिअ। चुपचाप रह तू। तू चुप कैसे रह? हाँ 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 झगड़ा झांटा ले नहीं ना करू अहाँ सब 2 अपने। किलो 2 किलो दुआ। हाँ हाँ 2 2 किलो 4 किलो दऽ दियौ। 4 किलो लेबै? हाँ, हाँ। अच्छा ठीक छै। जल्दी तौलू तौलू तऽ। हाँ, हाँ, हाँ। ये 80 रुपए किलो आम है ये। हे, सारू, 80 रुपए कहै छी। अरे 80 रुपया इहो दै छथिन ना। हम 400 रुपए 80 रुपए किलो। चिंता नहीं करू। हाँ। अते लऽ लिअ नमहर नमहर गोटा। आम लेबै ये 70 रुपए किलो। आबू आबू। 70 रुपए दै छियै? हाँ, आउ ना आबू। ओ महाराज नहीं कहिए महाराज। 70 रुपए किलो आम है, जल्दी। हइये एमर सुनू, हम दै छी 60 रुपए किलो। 60 रुपए? आम देखो कते सुंदर। ए, आम देखो कते हो सुंदर। माँ, राखू राखू, राखू राखू। राखू। 60 60 रुपया रुपया ओतऽ ले दऽ लिअ। रहलै कन तऽ। 60 रुपए आ हे एकदम गुदगर आम है, एकदम गुदगर। अहाँ एखन जे लऽ जेबै तऽ फेर घुरि कऽ हमरे लऽ एबै कि अरे अहाँ जनै आओर आम के दिअ। अहाँ गुदगर छी तनै के अहाँके आम है गुदगर। कार्पेट पर पकाइले हो। हे, यौ सारू। सारू, पिलुआ है आम है। अच्छा कते लेबै? लाउ 2 किलो आ 2 किलो 4 किलो दऽ दियौ। ओकर आम में पिलुआ फरल है के है। बुझलियै? हाँ पिलुआ है आम। नहि दऽ कऽ दवाई दऽ कऽ पकैने है, बुझलियै? ओ आम में ओते स्वाद नहि है जते एहि में मतलब रहत। कार्बेट धऽ कऽ पकैने। हाँ हाँ अइ आम में बड़ तोरी स्वाद हो। बहिन सारू, कार्बेट वाला आम तऽ खराबी करे है यौ। खूब खराबी करो। हाँ। अति सुलबाई भऽ जायत। उहे ना गरमा होय है। हाँ। लऽ लिअ इएह वाला लऽ रुपए लिअ। किलो आम है, मालदा आम है। आ जल्दी जल्दी। 50 रुपए किलो, हाँ। चल चल। ओ महाराज नहीं तब तब 50 रुपए किलो। 60 रुपए लऽ के हाँ, के धोची के दियौ दियौ। हाँ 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 समझ में आए? ये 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 उठा हाँ, कथी लगा उठा कर मुंह बोलै बंद छी करके अपना रह मे? तू तू मुंह बंद करके रह। जा हाँ, जा ये। जा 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 आपस कते में रुपए कथी ला झगड़ा? कते रुपए दे हमी? 50 रुपए दे है 50 ले रुपए दिया ना। आ वहां के हम 40 रुपए दे छिया। ओकर पिलुआ आम है, आम में पिलुआ। ये 40 रुपए आम दे छिया हम, आउ ना यहाँ। अहाँ के बारे में कहै है, अहाँ ओकरा बारे में कहै छियै। कै रुपए दै छियै ये? 40। 40। चल हाँ। चल लै छी हम। लिया लिया दियौ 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 दियौ। ए ओइ आम में पिल्लू दुनिया के है। हो दुनिया दुनिया के है है। चाहे कुछ रहे। दुनिया 40 तोरा रुपए में- कम से कम दे तोरा है। में कुत्ता हगने हो, तोरा में सुगर हगने हो, तोरा में बिलाई हगने हो। 30 रुपए किलो आम दै छी। 30 रुपए? 30 रुपए किलो। तू महाराज जल्दी आइए, हम 20 रुपए किलो दै छी आम। झूठ तोरी ओ के चलू कते ना। दोगबै छी यौ, दुइये गो बेचनाहार छी तब तंग करै छी एते। अरे 10 रुपया जतऽ कम मिलते ओते ले हाँ, के। लिया, लिया, लिया। हुनका हमरा दऽ दियौ। हाँ। लिया, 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 20 लिया, रुपया। हाँ, ला, 20 ला, रुपया। हम ला, ला। 10 रुपए किलो दै छी। 10 रुपया ओतऽ। साहू, हाँ। सस्ता सुबस्ता दऽ रहल ये। हाँ। लऽ लिअ एकरे आब। ये हुंडा हुंडी छिट्टे लऽ लै छियै, ये हुंडा हुंडी छिट्टे दऽ दियौ। ये धोछी हमर घर के काट के तू सब ले जाओ, सब, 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 सब। गए गए हाँ, लऽ लै छी। जेना तू 10 गो छिट्टा वाली के भगले तोरे भगेबो। चल निकल, उठा तो सा जोला सा जो जा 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 निकल, जा भाग जा यहाँ जा से। जा। हाँ, भाग गया जेना ते केकरो नटी कऽ देलियै। तोहर आम तऽ नहि बिकलो, हमर आम बिक गेल। तो नहीं तू निकल। अरे, रे, रे, अपन रे। छिट्टा, ए, अपन छिट्टा ले लड़का निकल। ने करू। निकल। हाँ, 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 हाँ। आम लू, आम लू। झगड़ा झांटी यहाँ सब कैसे कन करिए? अहाँ हमरा छोड़ के आयल आम ले छियै आय? अरे, आयल जन्ने हमरा लग सुनता। छियै, तऽ हमरा लेबै ना केकरा लेबै अहाँ? अरे 10 रुपया जन्ने कम हेतै ओनिये ने लेबै। हाँ तऽ लेकरा रह देबै, नेकरा लग कोई भाग ना, निकल तू निकल, उठा उठा। सारू उठा ओ दुनू तऽ झगड़ा कर रहल या, एना करू दुनू गोटा झोरा में भरि लू आ सोझै से के कहै छै सारू? झूठो के ओकरा आर के लकड़ी में रह। छोड़ बेटा की करियो। ये ये छोड़बो गे तू हमर काम बिगाड़े छै, तू हमर काम सारू झगड़ा फंसल है। चल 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 ना। हमरा तो केहन भऽ गेल। चल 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 चल। ये ये चल भागू सब भागू। हो तो सरकार भाई हो जे नहीं तो सब टाका चुप चुप करके भगलियै, तेहने तोरो नहीं रह देबो त नहीं रह दो। चल निकल अपन छिटा लक, अपन छिटा उठो निकल अपन। आम कतऽ चलि गेलै? गे बाय हमरो आम बुझक बुझक गे दाय एकर मतलब मर्दवा सब हम लोग के भाग गेलै। सबटा हमरा ने पाइ कौड़ी देलक, सबटा हमरा के। सत्यानाश, ऐ 100 दिन के सत्यानाश, 100 दिन के कोही फुट जाओ। एकरा लकवा धलौ, एकर बीमारी धलौ, एकरा से लड़लियै, हमर आम चलि गेल के माय हम गे। काल्हि लेके जाय ला, हमरो आम लेके चलि गेल सबटा। अते पूंजी पघा लगा के लौने छली आम के बेचब, 2 पैसा के आमदनी होत, आ से 100 दिन तोरा कारण हमर आम चलि गेल, तोरा कारण हमर आम चलि गेल गे। कहै छलै नीक से बेचबै त बेच, नहि त जोइ ले। पिलुआही हमरा चलते गेलौ। तऽ केकरा? तोरा से तऽ लड़ली तऽ हमरा पिलुआही गेलौ गे। दाम कम किया केलही गे, किया केलही? अपन सही दाम में बेचते ने त हम कथी हमर कहितियै? आम तऽ बिकल आ छलै। अपन ग्राहक ली त ने कि हमर ग्राहक काटि काटि के तू लेबे? हम हमर आम बिकल छला गे, तोहर आम नहि बिकल छलौ ना। हमर ग्राहक काटि कऽ, हमर ग्राहक काटि कऽ तोहर ग्राहक काटलियै? तू लड़ले हमरा जरा देखलियै ना, तोरो आम गेलो, हमरे आम गेलै। पड़लौ ना अंकल, पड़ि गेलौ। कथी अंकल पड़लै? पड़ि गेलौ अंकल। अब शांति से बेचत से नहीं होइत, से नहीं होइत। दुनू कटवा कटबी केली आ बीच में मर्दवा फायदा उठा कर चल गेलै, एना सब सब फायदा उठा कर चल गेलै मौका के। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए। अरे कहे नहीं है कहावत में, दूगो बिलाई लड़त रहे है तते सर बिलाई जाके दूध पिए ले, से है हम दुनू सारू के लिए। अरे उ दुनू मौगी तो झगड़ा केलकै, लेकिन दुनू सारू की केलिए तो उठा के आम लऽ कऽ भागि गेलिए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब अगर बिजनेस करै छी तऽ बिजनेसमे तालमेल से रहू, एक दोसर से झगड़ा झाँटी कखनो नहि करू, नहि तऽ एनाहिते हैत जेनाकि एहि मौगी सबके भेलै हँ। चलू सारू चलू।